नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। ई दृश्य जे छै से एखन जे देख रहल छी, ई बीच कमला नदी, जकरा अपना सब कमला बलानो कहै छियै। और ई वीडियो बनबैके पर्पज मोन एहि दुआरे भेल कि आइ से बैक जाउ 10-20 साल पहिले, तऽ झंझारपुरके जोड़ैके लेल एगो पुल, जेकि एखनो ओ पुल यऽ ब्रिटिशके टाइमके, और ओहि पुल पर मे जे छै से मानव, जानवर, बस, ट्रक, ट्रेन, दुपहिया सब चलै छै। देखैत हेबै ओ थोड़ा सा जे देखाइत यऽ ओ पुल। और जहन बाढ़ि आबि जाइ छलै तऽ फेर से सारा कनेक्टिविटी टूटि जाइ छलै। और आइ के डेट छै, बीच कमला जी, कमला बलान में से निकलि रहल छी। और जे छै ने से कमला नदी के जे छै से अहाँके जे लंबाई जे यऽ से 328 किलोमीटर यऽ। और ई कमला नदी नेपाल के ना महाभारत पर्वत श्रेणी से निकल कर ई नदी मिथिलांचल के एगो पवित्र नदियों में मानल जाइ छै। आ नेपाल के पहाड़ी क्षेत्र से निकल कर बिहार के मधुबनी जिला में स्टार्टिंग राजनगर में ई प्रवेश करै छै। और मिथिलांचल के एगो पवित्र